सकै छै सीना पर राम जे हृदयमे हनुमान जी के राम बसल छनि से राम के बसेने छथिन आ हनुमान जी जे छलथिन हेँ से पूरा लंका के जरा कऽ आबि गेलखिन। अहाँ कहियो लंका तंका जरेलियै कि नहि? आ पार्वती के हमर सहयोगी रंजीत रहै छलथि पार्वती। कैमरामैन के देबनि जे देखियौ ई पार्वती के रूप धारण करै छलथि हेँ। आ आइ नंदी के रूप देलियै, कतेक नीक लागैया? बड नीक। बड नीक लागैया। के सजा देलथि? अच्छा, भूत बनैत? हँ। डर नहि होइ छै भूतसँ? नहि। आ भूत कहै छै जे भूतसँ डर होइ छै? के? लोक नारद के काज की छै से बुझल है? हाँ, इम्हर के झगड़ा उम्हर लगेनाइ जे छै। आ सब गोटे जानते छै जे आइ महाशिवरात्रि छै आ महादेव आ पार्वती के विवाह के जे छै सालगिरह छै। आइ राति में विवाह के उत्सव मनायल जायत आ तकर देख सकै छियै आधा बाराती जे छथि से सजि रहल छै। महादेव के बाराती में भूत प्रेत आ साँप इएह सबके जे छै से आ बाराती रहै छै। की बनै छै? भूत। की नाम छ? आयुष कुमार पासवान। आ नीक लागै छ भूत बनैत? हँ। डर नहि होइ छ भूत सँ? नहि। आ भूत कहै छै जे भूत सँ डर होइ छै? के? लोक ने भूत नहि पड़ै छै, मम्मी सब नहि कहै छै भूत आबि जेतौ? हँ, कहैत रहै। आ तू ही भूत बनि गेल हक? हँ। ककरो डरबऽ के छै की? नहि। आ? नहि। झूठ नहि बाजऽ, ककरो डरेबहक? नहि। आइ मम्मी के डरा दहक ने? नहि। आ? नहि डरेबहक? आ की बनै छ? भूत। की नाम छ? राम कुमार पासवान। आ भूत आइ डर नहि होइ छ जे आइ तू भूत बनै छहक? नहि। कथी ले भूत बनै छहक आइ? आइ किया बनलक है भूत? भोला बाबा के बरियाती जे। भोला बाबा के बराती में जे भाग? हाँ। आ खा ओतऽ खाय पीबऽ के प्रबंध रहतै बराती के? हाँ। खेबहक? भूत खेबो करतै? हाँ। बनै छहक? कथी ले बराती जे भाग? हाँ। की नाम छ? संजीव कुमार साहु। अच्छा, की की बनै छी? भूत। भूत बनै छी ने? शिव जी- आ महादेव के बराती की देखै छहक भूत के? हाँ। की नाम छौ? किशन कुमार पास। डर नहि होइ छौ तऽ भूत सब बनै छै? भागि जो, भागि जो घर, भागि जो ना। आ देख सकै छियै, हाँ, भूत बनबै छियै। की नाम है छै? मौन व्रत रखने छियै कि मुँह में शिखर पर आग रखने? नहि। नंदी, नंदी के ई रूप छै, नंदी के रूप छियै? हाँ। की नाम अछि? आदित्य कुमार झा। आ आइ नंदी के रूप देलियै, कतेक नीक लागैया? बड नीक। बड नीक लागैया। के सजा देलथि हँ? हैया एतै छथि, हुआ ओ, हुआ ओ नीतीश। आ नीतीश। पहिलहो बनल या कि पहिले बेर नंदी के रूप बनल? नहि, दोसरो बेर बनल छलियै। दोसर बेर बनल या, एहिसँ पहिलहो बनल छलियै? हाँ। आ देख सकै छियै जे सबसँ जे महत्वपूर्ण रोल छै आ जे आइ भोला बाबा के रूप देने छथि, की नाम अछि? आनंद कुमार झा। आ कते दिनसँ भोला बाबा के रूप दै छी? फर्स्टे बेर छी। अहाँ फर्स्टे बेर छी। आ कतेक नीक लागैया अपना सब भोला बाबा के कतौ ने कतौ हर हर महादेव करै छलियै, आइ रूपे धारण कऽ लेलियै। हाँ, नीक लागैया? बहुत नीक लागि रहल अइ। एम्हर के झगड़ा एम्हर लगेनाइ नारद के मेन काज छलनि हेँ। आइ नारद के रूप धारण केने छथि, की नाम छै? बंशीधर हमर नाम भेल। आ नारद के रूप जे आइ धारण केलियै, आइ फर्स्टे बेर केलियै, इहो से पहिले किछु ने किछु रूप धारण करै छलियै? इहो से पहिले नारदे छलियै, इहो बेर नारदे छियै। तऽ नारदे छलियै तऽ नारद वला काज करै छियै रियल मे कि नारद मे आइए खाली रोल लेबै? लगभग तऽ हरेक आदमी के कैटेगरी तऽ सएह रहै छै, नारद इम्हर के इम्हर झगड़ा लगेनाइ छै। तऽ हमरा पास जे छथि एखन जे हमरा सने एक बेर आओर नारद बनल रही, तऽ हमरा सने पार्वती, पुरान पार्वती हैया छथि रंजित भैया। अच्छा, पुरान पार्वती रंजित बनै छलै। हाँ। अहाँ सब नारद के काज की छै से बुझल है? हाँ, इम्हर के झगड़ा उम्हर लगेनाइ जे छै, एक दोसर के जे छै संबंधो जोड़नाइ छै। संबंध जोड़नाइ छनि, ओ एक दोसर के सिर्फ देखबै छथिन ई सामाजिक रूप जे कि आदमी झगड़ा लगबै छै, लेकिन ओ वास्तविकतामे झगड़ाके संगे ओ मिलान करै छलखिन हँ। सृष्टिके केनाहितो जे समावस सामंजस्य बनल रहै ताहिमे ओ पूर्ण योगदानमे रहै छलखिन हँ। आ विष्णु भगवान के रूप धारण केने छथि, की नाम अछि? प्रकाश कुमार झा। कतेक नीक लागि? बहुत सुंदर लागि रहल है। हनुमान आ जे पूरा लंके के जरा कऽ एलथि, आब हिनका से पूछै छै ई की सब जरेले छथि, की नाम अछि? बम बम कुमार झा। पहिल बेर धारण केने? नहि, एहिसँ पहिले बेर बनि चुकल छी। कथी रूप करे धारण? या। हनुमाने जी? हँ, हनुमाने जी। दोसर साल? नहि, हम तऽ 5-6 साल बनि चुकल छी, 2-3 सालसँ नहि बनै छलहुँ हेँ। आ देख सकै छियै सीना पर राम जे हृदय में हनुमान जी के राम बसल छनि से राम के बसेने छथिन। आ हनुमान जी जे छलथिन हेँ से पूरा लंका के जरा कऽ आबि गेलखिन। अहाँ कहियो लंका तंका जरेलियै कि नहि? नहि नहि, हम नहि जरेलियै एखन कहियो तक। नहि? नहि। नहि, पुआरक टालो नहि जरेलहुँ? ओ बहुत जरेने छी, ओ बहुत जरेने छी। मतलब प्रभाव देने छियै ने हनुमान जी के, पुआरे के टाल जरेने छियै? नहि, ओ से नहि जरेने छी, चोरा कऽ जरेने छी। आ हनुमान जी के बारे में बखान में सब आदमी जानते छियै, हनुमान जी के एते प्रसिद्धि छलनि हेँ, एतेक लागि आइ हुनकर रूपे अहाँ धारण कऽ लेलियै। बहुत नीक लागि रहल अइ, बहुत नीक लागि रहल। किछु भगवान के जेना हनुमान जी के रूप धारण करै छी तऽ किछु प्रभाव पड़ैया जे नहि हनुमान जी के एते कीर्ति छलनि हेँ? प्रभाव पड़ैया, आओर हम बजरंगबली के व्रत से रखै छी। बजरंगबली के भक्त सेहो छी। भक्त छी हम। मेन कलाकार आदमी से बात करै छी, की नाम अछि? नितेश कुमार। ई कलाकार कतऽ सीखल? ई तऽ जे पहिले करै छलै तऽ हुनका सिखलहुँ हँ कनि कनि कऽ। अहाँ पहिले बनै छलियै किछु? हँ हँ, महादेवके रोल हम लै छलहुँ। आ देख सकै छियै ई महादेव के रूप, हिनका महादेव देखियौ, पूर्व महादेव इएह छथि आ पूर्व महादेव इएह बनै छलथि हेँ आ आब अखन हैया ई बनलथि हेँ। पहिले कए साल अहाँ महादेव बनलियै? 3-4 बेर बनल छी हम। 3-4 बेर। आ पार्वती के बनल? हमर सहयोगी रंजीत रहै छलथि पार्वती। कैमरामैन के देबनि जे देखियौ ई पार्वती के रूप धारण करै छलथि हेँ। पूर्व पार्वती छथिन, हिनको से बात करै छी। आ एहि बेर नहि बनेलियै, कते साल से आब नहि बने? पहिले तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे हमर गाँवमे एलहुँ और ई देखेलहुँ पूरा चीज लगातार, ओ दुर्गा मंदिर के होय या भोला बाबा के होय या एखन बरियाती के, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। और बता दी हमहूँ 3-4 साल बनल छी आ भोला बाबा कहबे केलथि हेँ। ई शिवरात्रि जे हमर गाममे यऽ ओ 33 सालसँ मनावल जाइत अछि। बता दी अहाँ सबके 1990 ईस्वीमे लोकसब जे बूढ़ बुजुर्ग सब बजैत रहै छथिन जे 1990सँ लगातार चलै छै जे महादेव, भोला बाबा, नारद सब तरहके भूत प्रेत, भूत प्रेत हुनकर बरियाती जकरा कहै छै से सब छथिन। आ नागदह ब्रह्म स्थानसँ दुर्गा मंदिर होइत भोला बाबा स्थान जाइ छै। कते साल पार्वती के रोल निभेल? 4 साल हमहूँ लेने छी और अहू बेर बनितहुँ लेकिन मोछ कटबऽ पड़ितै ताहि दुआरे नहि बनलहुँ। मोछ दुआरे अहाँ पार्वती के रोल नहि? पार्वती एखन तैयारे भऽ रहल छथि। बहुत ई सब नागदह गाँवमे जे छै से पारम्परिक तरहसँ जे छै से कयल जाइए आ शिव आ पार्वतीके विवाह जे होइए बराती साजि कऽ से एतऽसँ बराती भूत प्रेत सब जे बरातीमे छै सब सजल छै, सब जेता।